हेलो आ नमस्कार, अहाँ सबके हमर चैनलमे स्वागत अइ। अगर अहाँ हमरा पहिला दिन देख रहल छी तऽ हम अहाँके बता दी, हमर नाम अइ श्रुति। हम ह्यूमन रिसोर्स प्रोफेशनल छी, सिंगापुरमे काज करै छी आर अखन करियर, फूड आ हेल्थ पर वीडियोज बनाबै छी। बिना पढ़ाई लिखाई आ बिना डिग्रीके नौकरी, ई सुनिकऽ तऽ बहुत लोग बहुत खुश भऽ गेल हेथिन। लेकिन देखो, हम अहाँके कोनो तरीकासँ मिसगाइड नहि करऽ चाहै छी, ना हम कोनो गलत इन्फॉर्मेशन अहाँके संग शेयर करऽ चाहै छी। बात ई छै जे मेहनत अहाँके करैए पड़त, चाहे अहाँ पढ़ाइके समय मेहनत कऽ लिअ या फेर ओहिके बाद मेहनत करू। पढ़ाइमे जे मेहनत कऽ लै छै तऽ आगाँके मेहनत कनि कम भऽ जाइ छै, लेकिन अगर अहाँ पढ़ाइमे मेहनत नहि करै छियै तऽ ओहिसँ दुगुना तेगुना मेहनत अहाँके आगू करऽ पड़ैए सफल होइमे। तऽ ई डिसीजन हम अहाँ पर छोड़ि दै छी जे अहाँ कोन चीजके सही बुझै छियै। ई वीडियो हम ओ लोक सब लए बनाबऽ चाहै छी जे कोनो ने कोनो कारणसँ अपन पढ़ाइ पूरा नहि कऽ पेलखिन, चाहे ओ आर्थिक रीजन भऽ सकैए, चाहे ओ ओहि टाइममे समझि नहि पेलखिन कि पढ़ाइके की महत्व छै, लेकिन इंडिपेंडेंट हुअ चाहै छथिन, फाइनेंशियली इंडिपेंडेंट हुअ चाहै छथिन। पहिला जे ऑप्शन अइ से एक्चुअली ऑडियो एलिमेंट्समे आबै छै। ऑडियोके मतलब साउंड होइ छै जकरा अहाँ सुनि सकै छी। तऽ की ऑप्शंस छै एहिमे? एहिमे ऑप्शंस छै अहाँके आर जे बनऽके, डी जे बनैके, वी जे बनैके, आ जे अखन बहुत बहुत ट्रेंडिंग छै से छै पॉडकास्ट। आर जे, वी जे आ डी जे बनऽके प्रोसेस कनि आसान छै। अहाँके रेडियो स्टेशन या रेलेवेंट एजेंसी जे हायर करै छथिन, हुनका सबके थ्रू अपन एप्लीकेशन सबमिट करऽके है। पॉडकास्टर बनऽके लेल अहाँके कोनो एकटा सब्जेक्ट पर अपन ऑडियो रिकॉर्ड करऽके है, फेर अहाँके ओ पॉडकास्टके एकटा होस्टिंग प्लेटफॉर्म पर अपलोड करऽके है। फेर जेना जेना लोग अहाँके सुनऽ चाहै छथिन आ जतेक लोग अहाँके ऑडियो डाउनलोड करै छथिन, अहाँके ओहि हिसाबसँ पाइ भेटैए। दोसर करियर ऑप्शन जे हम अहाँ सबके संग शेयर करऽवला छी से छै इवेंट मैनेजमेंटके। देखियौ, ई आइ काल्हि बहुत हॉट करियर भऽ गेलै है, कियाकि लोक सबमे व्यस्तता बढ़ल जा रहल छै, स्पेशली मेट्रोजमे। मेट्रो सिटी जे छै ताहिमे देखै छियै पूरा फैमिलीमे सब कामकाजी रहै छै, तऽ किनको पास टाइम नहि रहै छै जे बर्थडे सेलिब्रेशन देखथिन, चाहे किनको बियाहके सेलिब्रेशन देखथिन। तऽ एहि सबमे इवेंट मैनेजर जे रहै छै से आबै छै, ओ पूरा चीजके रेस्पॉन्सिबिलिटी लऽ लै छै, भार लऽ लै छै आर ओहिके बदले किछु फी एगो जे रहै छै से चार्ज करै छै। तऽ देखियौ, तेसर जे करियर ऑप्शन छै से बहुत इमर्जिंग छै आ ओ छै योगा इंस्ट्रक्टरके। तऽ योगा एगो एहन चीज छै जे एलैए तऽ इंडियासँ, लेकिन दुनिया भरिमे लोग योग प्रैक्टिस करै छथिन अखन। तऽ हम तऽ ई कहब जे अहाँ जखन योगके सर्टिफिकेशन लै छियै तऽ अहाँ एगो बढ़िआँ इंस्टीट्यूटसँ लिअ आ एडवांस लेवल तकके सर्टिफिकेशन लिअ। एहिसँ ई हेतै जे अखन तऽ अहाँ एकरा इंडियामे प्रैक्टिस कऽ सकै छी, बाहरमे सेहो बहुत स्कोप छै योगा इंस्ट्रक्टरके। तऽ देखियौ, बहुत लोक तऽ हमरो सनके होइत हेथिन जिनका सिर्फ योगा एहि लए सीखऽके छै, एहि लए कि एक्सरसाइज बाँकी सबटा भारी बुझाइ छै। तऽ अहाँ हमरा कमेंट सेक्शनमे बताउ कि अहाँ सबमेसँ किनका बाँकी सब एक्सरसाइज कनि भारी बुझाइ छै, एना बुझाइ छै कि घरेमे आबि कऽ केओ योगा सिखा देतै तऽ बहुत बढ़िआँ रहितै। अगर अहाँ कनि क्रिएटिव छी आओर अहाँके कॉस्मेटिक्स बढ़िआँ लागैए तऽ ई चौथा वाला करियर ऑप्शन अहीं ले अइ। ई छै मेकअप आर्टिस्टके। तऽ होइ की छै, जे बड़का सेलिब्रिटी सब रहै छथिन सबके पास इंडिविजुअल एकटा मेकअप आर्टिस्ट रहै छै, आर जे ओ मेकअप आर्टिस्ट रहै छथिन हुनका अंडर 5-6 टा ट्रेनी रहै छै। आ के होइ छै ओ ट्रेनी सब? होइ छै अहाँ हमर सनके लोग जे एक्चुअली मेकअपमे एकटा सर्टिफिकेशन केने रहै छथिन। तऽ चलू, पाँचवा करियर ऑप्शन छै विजुअल कंटेंट क्रिएशन पर, जेनाकि यूट्यूब, जेनाकि इंस्टाग्राम, जेनाकि ब्लॉगिंग। एहिमे होइ की छै, अहाँ कोनो एकटा मैटर पर कंटेंट बनबै छियै, कंटेंटके पोस्ट करै छियै, लोकके बढ़िआँ लागै छै, ओ अहाँके कंटेंट शेयर करैए आ फेर डिफरेंट प्लेटफॉर्म पर डिफरेंट टाइपके पब्लिसिटी होइ छै आ ओहि हिसाबसँ अहाँके धीरे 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 कऽ कऽ ऑडियंस जुटैए आ किछु समयमे ओहिसँ पाइयो आबऽ लागै छै। लेकिन ई कनि मतलब लम्बा प्रोसेस रहै छै। एहिके अहाँके स्टार्ट टू एंडमे एक साल 1.5 साल आरामसँ लागि जाइए या ओहिसँ बेसियो लागि सकैए। तऽ ई छलै आइके 5टा अनकन्वेंशनल करियर ऑप्शंस। अगर अहाँ चाहै छी एहिमे कोनोमे हम डिटेल वीडियो बनाबी तऽ अहाँ हमरा कमेंट सेक्शनमे जरूर बताउ। अगर अहाँके हमर काज पसन्द आबि रहल है तऽ अहाँ हमर चैनलके लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करू। अहाँ हमरासँ हमर सोशल मीडिया अकाउंट्स पर सेहो जुड़ि सकै छी। दुनू इंस्टाग्राम आ फेसबुकके लिंक नीचा भेट जायत। अहाँ सबसँ भेंट हैत एगो नेक्स्ट वीडियोमे। नमस्कार।